अखन भऽ रहल छै पोखरि साफ, तऽ एतऽ कनि रहऽ पड़तै। तऽ छियै हम बड़क गाछ तरमे बैसल। देखै छियै ने कते विशाल छै। पूरा गर्मी रहत लेकिन एहिठाम बैसबै तऽ एकदम आनन्द आनन्द आबै छै, ततेक ठण्डा लागै छै, ओतेक गर्मी नहि लागत। हवा बहैत रहै छै, एकदम छाहरि छै चारू कात, आओर नीक लागै छै एहिठाम बैसऽमे। बहुत दिनके बाद मौका भेटल एहिठाम बैसैके, तब बैसल छी। बाँकी अहाँके गिर तऽ आयल छी आइ हम अपन कलममे। मेघ लागल छै, बिहार आयल रहै तऽ आम ताम हम बिछै लए आयल रहियै। तऽ एहिठाम सामने पोखरि छै एकटा, ओ साफ भऽ रहल छै। आओर हम अहाँके एकटा गाछ एहन देखाबै छी आमके, जाहिमे खाली आम छै, पात अहाँके बहुत कम देखायत। मतलब एहन एहन आमके गाछ बहुत कम देखाइ दै छै जाहिमे फड़ल छै। जङ्गल बेसी छै, लेकिन हम कनि दूरसँ देखायब अहाँ सबके। तऽ देखबै छी, गाछ बहुत पुरान छै लेकिन फड़ल छै एकदम। लागै छै कि हँ गाछमे जे आम छै। ई गाछ देखियौ, ई गाछ छै कलकतिया, बहुत पुरान छै। एक तऽ अहाँ सबके गाछ देखेने रही हम कलकतिया अपन वाला, लेकिन इहो गाछ देखियौ, इहो कलममे छै। ई गाछमे देखियौ खाली अहाँके आम देखाइ देत, मतलब जेना देखबै खाली आमे देखाइ देत। जेम्हरसँ सुखा गेल छै, ऊपर पूरा देखै छियै सुखा गेल छै, लेकिन आम देखियौ, आम देखै छियै ने पूरा। सामने ई पोखरि छै, पोखरि साफ भऽ रहल छै। बहुत गन्दा छलैए, बहुत दिनसँ मतलब बन्द छलै पोखरिमे, तऽ साफ भऽ रहल छै। इहो अपने पोखरि छै, सफाइ चालू छै पूरा। 3-4 दिन कमसँ कम पुछलियै, 3-4 दिन कमसँ कम लगतै ई साफ होइमे पूरा पोखरि। पोखरि छै ओहिके बैसल हुए ओ सब, ओहिके ओहि कात सेहो छै एकटा, सब आइ साफ हेतै पूरा। आओर देखियौ गाँवमे हैब तऽ ई सब नहि, गाँवके हैब अहाँ सब तऽ ई सब चिन्हते हेबै। अरिकोंच, हमसब तऽ अरिकोंच कहै छियै, अहाँ सब की कहै छियै? आरो एक दूटा नाम छै एकर अरिकोंचक पातके नाम। देखियौ कते छै। कहल जाइ छै जे बेसी झगड़ा होइ छै ने ओकरा अरिकोंच कब कब लागै छै। देखियौ कते रास छै, देखै छी ने पूरा भण्डार छै अरिकोंचके। सामने खजूरके डिब्बा लटकल छै, बुझि गेल हेबै डिब्बा किया लटकल छै, से कहऽके काज नहि पड़बाक चाही। ई देखियौ कते अरिकोंच छै, से देखै छियै। ई कबकबो लागै छै, लेकिन जे बेसी झगड़ा होइ छै ने तकरा कबकब लागै छै कंठमे, बुझि गेलियै। देखियौ ओतऽसँ ओतऽ तक फैलल छै अरिकोंच। सामने एक कात सेहो ओसब देखै छियै बंसी खेला रहल छै। देखियौ देख लेलियै, धागा बान्हि बान्हि कऽ बंसी खेला रहल छै। तऽ अरिकोंच अहाँ सबके नीक लगिते हैत, नहि नीक लागैत हैत ओ तऽ पता नहि, लेकिन खायवलाके तऽ बहुत आदमीके नीक लागै छै, हमरो नीक लागैए। खाय पड़ै छै हुनका कबो लागै, झगड़ा जे होइ छै तकरा कब कब लागै छै, बुझि गेलियै। एना कहल जाइ छै, की पता बात सच्चो भऽ जाइ छै, ककरो ककरो शूट कऽ जाइ छै, तऽ हम ई चीज कहि नहि सकै छी। आओर किछु किछु देखाबै छी अहाँके अपना कलममे। देखियौ ई गाछ एकटा छै एखन मुरझा गेलैए, लेकिन इहो फेरसँ हेतै जनवरी फरवरीमे। ई गाछ छै अहाँके बैरके, देखै छियै बैरके गाछ छै, एखन सुखेलैए नहि, एकरा केओ झाँटि झुँटि देने छै सएह, लेकिन बैरके गाछ छै। सरस्वती पूजामे एहिमे सँ बैर तोड़ि कऽ सेहो खाइ छियै हमसभ, ई बैरके गाछ। आओर एकटा चीज जङ्गल झाड़मे ने एकटा अहाँके छोटकी लत्ती होइ छै, जकरा अपना सब कहै छै ने कबछुआ, तऽ कबछुआ सेहो देखा गेल, तऽ हम कबछुआ देखाबै छी। कबछुआ लागै छै बड़ी तेज, तब धिया बच्चा सब छलियै तऽ मारामारीमे लगा दै छलियै। देखाबै छी कबछुआके पात अहाँ सबके। ई जङ्गलमे चलैत रहबै ने तऽ पैरमे लागि जायत, लेकिन पता नहि चलत। जहन कनी काल हैत, जहन खुजली भेनाइ शुरू हैत, तकर बाद पता चलत कि हँ कबछुआ लागि गेलै। देखाबै छी कबछुआके पात अहाँ सबके। देखियौ ई छै कबछुआके लत्ती, देखै छियै ई एना के लत्ती हैया छै ई कबछुआके। ई अहाँके तरहत्थीमे नहि लागत, ई लागत अहाँके तरहत्थीके उल्टा कऽ दियौ एहि सब पर, एहि सब पर लागत, पीछा चमड़ा पर लागत। लागै छै बड़ी भकभका कऽ। देखै छियै कते लत्ती छै, एम्हर सेहो लत्ती छै, देखियौ हैया इहो कबछुएके लत्ती छै। एकरा जे चढ़ा देबै तऽ ई चढ़ि जायत ऊपर, आ बड़ी जबरदस्त लत्ती होइ छै एकर। जङ्गलमे नुकायल रहै छै आ लागि जाइ छै पैरमे। तऽ अगर अहाँ सब किनको लगेने छियनि तऽ ई टैग कऽ दियौ हुनका, किएकि धियापुतामे मारि झगड़ा होइ छलैए तऽ ई सब होइ छलैए काज, जे कबछुआ लगा देलहुँ या कलममे गेलहुँ तऽ कबछुआ लागि गेल, तेहन भऽ गेलै। कतेकके धियापुताके लागि जाइ छै तऽ छिलमिला दै छै, से वला हाल। देखियौ साफ सफाइ चालू छै पूरा, एहिमे कमसँ कम 3-4 दिन लगतै। ई खजूरके देखबै छी, खजूर देखियौ, खजूरके गाछ पूरा ठुठ बेनाठू भऽ गेल छै, देखै छियै, लेकिन खजूर फड़ल छै। ककरो पर अहाँ ई नहि कऽ सकै छी, जेना आदमीके जज नहि कऽ सकै छी तेना गाछोके जज नहि कऽ सकै छी। अहाँ गाछके पोजिशन देख रहल छियै, पूरा गेल छै सुखा, लेकिन खजूर छै पूरा फड़ल। देखै छियै ने, जूम कऽ कऽ अहाँके देखा दै छी, देखियौ। आइ हम अहाँ सबके मतलब कलममे की की चीज सब होइ छै से सब देखाबै छी। देखने तऽ हेबे करब, लेकिन तैयो एक बेर रिमाइंड कराबै छी अहाँ सबके। अहाँ सबके एकटा चीज हम देखाबै छी, देखियौ ई गिरगिट छै ने, गिरगिट देखियौ, एहिठाम बैसल रहियै, माटि खोदि रहल छै, देखियौ हैया, देखै छियै, देखियौ आ ताकि देख लेलकै हमरा, देख लेलकै, देखियौ जेहन माटि छै ओहने रंग छै गिरगिट, देखियौ रंग बदलै छै ने, देखियौ फेर खोदतै, नीचाँ किछु छै, एखन रहैके व्यवस्थामे लागल है, देखै छियै ने, देखियौ हैया, देखियौ, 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 देखियौ माटि केना खोदै छै, देखियौ, देखियौ, देखै छियै, देखियौ केना माटि खोदै छै। देखै छियै ने, देखियौ आ कलर केहन छै, जेहन माटि पर छै ओहने कलर भऽ गेल छै, देखै छियै। इएह होइ छै, कहै छै ने गिरगिट रंग बदल, गिरगिट जकाँ रंग बदलै छै, तेहन देखियौ गिरगिटके रंग केहन छै, जेहन माटि छै तेहने रंग, आ जाहि पर जायत ओहने रंगके भऽ जायत, तुरत चेंज भऽ जाइ छै, कनिक टाइम लागै छै, तुरत चेंज भऽ जाइ छै। भऽ गेलै कते स्पीडमे। ई देखियौ, ई अहाँ गाछमे देखैत हेबै, एकरा चिन्है छियै, एकरा लोक की कहै छै, घोरनके छत्ता। ई देखियौ, चिन्ह सकै छी, अन्दरमे भरल छै पूरा घोरन, देखै छियै ने, एहिमे जे छेद कऽ देबै तऽ पूरा घोरन देहे पर खसि पड़त। देखियौ घोरन सब छै, कटै छै ई, बिस बिसा देत कटत तऽ। एहन केहन केहन चीज हम आइ देखा रहल छी अहाँ सबके, देखने तऽ हैब, लेकिन फेरसँ याद अहाँ सबके दियाबै छी। ई सब अहाँके गाम घरमे कलम गाछीमे भेटत। ई भेल बहुते साफ भऽ गेलै मलेरिया। देखै छियै बैग तैग कोहा तोहा सब फेकायल छै। ओते जंगल छलैया जे एखन लगभग लगभग सब काते काते मलेरिया सबके देल जाइ छै। माछमे बड्ड पोसाइ छै, कोनो कोनो पोखरिमे माछ दऽ कऽ मलेरिया धऽ दै छै ने, तऽ माछ ओतबा दूरमे घुरियाइत रहल अपन, आ भेटैत रहल खेनाइ पिनाइ कनि मनि छीटि देलक तऽ मलेरिया जरूरी छै पोखरि लए। ओहुका देखियौ पूरा मलेरिया छै, आ मलेरियामे फूलो होइ छै, ओ एहिमे अहाँके नहि भेटत, ओ भेटत अहाँके एहिमे। ई देखियौ मलेरियामे फूल देखै छियै, इहो छै बड़ी टाके, ओहिमे खर थर सब भऽ गेल छै, सब साफ हेतै पूरा, देखायब सबटा साफ जे हेतै से। जाल सेहो आयल छै तऽ माछ सेहो मरेतै, माछ एहिमे छै, जंगल देख रहल छी लेकिन माछ तरमे छै, तऽ ओहो छै आइ माछके व्यवस्था खेनाइ पिनाइमे, रातिमे ओहो हेतै। हम तऽ नहि खाइ छी लेकिन बनतै घरमे। देखियौ कलम गाछीमे जायब तऽ ई गाछ अहाँके भेटबे करत, बरगदके गाछ, एहिमे ई झूला देखियौ झूलि रहल छै, देखियौ ओकरा केना झूला देखै छियै। इसकुलसँ आबै छलियै तऽ हम एनाहिए झूलै छलियै, लेकिन आब नहि, मतलब झूलै नहि छियै, झूलबै तऽ झूले लेबै लेकिन झूलै नहि छियै, देखै छियै एनाहिए झूलै छलियै। आ ई ठाढ़ि हम जहन बच्चा रहियै तऽ ओतबे टाके छलैए ई डाली एकर, एखनो ओतबे टाके छै, किएकि झूलि झूलि कऽ जे छै मुँह जहने भरै छै कि तोड़ि दै छै। देखियौ ई लगसँ देखाबै छी, देखै छियै ई एहिमे सँ बढ़ै छै, ई सब झूलि कऽ तोड़ि दै छै। देखियौ देने छै ने एखन नया नया, ई पैघ हेतै कि फेर झूलनाइ पकड़ि कऽ शुरू भऽ जेतै, फेर टूटि जेतै, मतलब एहिसँ कखनो नहि छोट होइ छै नहि पैघ हुअ दै छै। बाँकी डाली सब देखियौ सब लम्बा लम्बा छै। देखै छियै ई एखन इएह गिरगिट छै, देखियौ इएह गिरगिट छलैए जे माटि खोदै छलैए तखन केहन रङ्गके छलै, एखन देखियौ केहन रङ्गके भऽ गेलै। जेहन गाछके जड़ि छै तेहन रङ्गके भऽ गेलै, सेम टू सेम। देखै छियै कते जल्दी रङ्ग बदलै छै। देखियौ एखन एकदम लागि रहल छै जेहन गाछके जड़ि अइ तेहने उज्जर आ मटियाएल जकाँ। आ तखन जे होइए एहिठाम देखियौ ई इएह माटि खोदने छै, इएह माटि खुदने छै आ सेम एहने लागै छलैए जेहन माटि खोदने छै। देखै छियै ई प्रजाति, ई सब अहाँके गाछे वृक्ष पर भेटत। ई गाछ वृक्ष वाला गिरगिट छै, घर वाला गिरगिट छिपकली अलग होइ छै, ओकरा छिपकली कहै छियै, जकरासँ केओ केओ डराइ छै बेसी। बुझि गेल हेबै के के डराइ छै। आर ई देखियौ ई गाछ वाला छै, आँखि देखै छियै, देखियौ ए सर आँखि मारि रहल अइ। देखियौ लगसँ, देखियौ अहाँ सब गौरसँ, देखै छियै केहन छै, देखै छियै ने। कते टाके नांगरि चलि गेलै। देखियौ कते नीचा नीचामे आम फड़ल छै। की एहिबेर अहूँ सबके गाछमे फड़ल छै कि नहि से कहू तऽ कमेंटमे बतायब। हमरा सबके तऽ आम फड़ल अइ एहिबेर, बढ़िआँ फड़ल छै आम। देखै छियै ने लद लदायल छै पूरा, मतलब एते छै जे ठाढ़ि सब झुकि गेल छै। देखियौ तऽ देख लेलियै कलममे की सब रहै छै, कनि मनि झलक सबके वीडियो बनेलहुँ हल्का फल्का। तऽ आब अगला वीडियोमे की रहत अगला वीडियोमे पता चलत। ताबतके लेल बाय बाय।